नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन। खोटांग में ट्रैक्टर दुर्घटना, 3 गोटे के मृत्यु। सिरहाक गोल बाजार में प्रेशर कुकर बम, सेना से निष्क्रिय कयल गेल। स्वतंत्र तराई निर्माण सेनाक पर्चा भेटल। जनकपुर में जारी एडीबी के काम अंतिम चरण में, काम पूरा करा और 3 महीना मांग। जनकपुर धाम में भेल 16वां अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन संपन्न। 10 बुदाक जनकपुर धाम घोषणा पत्र जारी। आ इंडोनेशिया में सुनामी आयल, मृतक के संख्या 168 पहुंचल। आप समाचार विस्तार से। खोटांग में ट्रैक्टर दुर्घटना भेला से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। एक गोटे गंभीर घायल भेल बताओल गेल अछि। दिखतेल से निर्मली डाँडा दिस जा रहल को 2 त 5660 नंबर के ट्रैक्टर आ भिनसर दुर्घटना में पड़ल छल। मृत्यु भेल में दिखतेल रूपाकोट मझुआगढ़ी नगरपालिका 9 निर्मली डाँडा के 21 बरखक माइकल राय, 35 बरखक मीन प्रसाद लुइटेल आ वही नगरपालिका 7 दोपाच्यूरी डाँडा के 19 बरखक हेमराज भुजेल रहल अछि। निर्मली डाँडा के 21 बरखक दुर्गा बहादुर लुइटेल गंभीर घायल भेल अछि। ट्रैक्टर करीब 200 मीटर नीचा खसल छल। सिरहा के गोल बाजार नगरपालिका 4 में आई भिनसर प्रेशर कुकर बम भेटल अछि। गोल बाजार के मुख्य बाजार क्षेत्र से दक्षिण दिस बस्ती समीप प्रेशर कुकर बम भेटल अछि। बम के नेपाली सेनाक टोली निष्क्रिय केलक अछि। बम भेटल ठाम समीप स्वतंत्र तराई निर्माण सेना के पर्चा भेटल छल। मिति छाप आ आधिकारिक हस्ताक्षर सेहो नहि रहल पर्चा में औपनिवेशिक शासन विरुद्धक तराई मुक्ति आंदोलन में सहयोग कर अपील कयल गेल अछि। जनकपुर धाम स्थित एकीकृत शहरी विकास आयोजना नगर में जारी निर्माण कार्य पूरा कर और 3 महीना लगबाक जानकारी देलक अछि। अपन टेलीविजन संगे के बातचीत के क्रम में आयोजना के निमित्त प्रमुख सुरेंद्र शाह एशियाली विकास बैंक के सहयोग में जनकपुर में जारी निर्माण कार्य अंतिम चरण में पहुंचल आ 3 महीना में सब काज सम्पन्न भऽ जेबाक बतौलनि। ओ पछिलका समय बढ़ाओल गेल दिसंबर 5 धरि में सेहो काज पूरा होबऽ नहि सकला सँ और 3 महीना मांग केने जानकारी देलनि अछि। महीनामे ओना तऽ टाइम देल जाय कॉन्ट्रैक्टरके तऽ कतनो देबै तऽ ओकरा लेल काफी नहि है, लेकिन ठिका ई लागल है। एकर ठिकाके अखन अहाँके मतलब मतलब कार्य सम्पन्न गर्नुपर्ने म्याद जे है से सधि गेल है। 5 दिसम्बर तक एकर ई लास्ट 5 दिसम्बर तक एकर अथी म्याद छलै। ई ठेकाके म्याद सधि गेल है। ऑफिस एहिके मतलब म्याद 3 महीना तक थपऽके प्रक्रियामे है आ 3 महीनामे निर्माण व्यवसायके सब काम सम्पन्न करऽ पड़तै। परियोजना अंतर्गत 9 किलोमीटर सड़क, 31 किलोमीटर नाला आ 38,000 वर्ग मीटर फुटपाथ निर्माण करबाक लक्ष्य छल। ओहिमे से सब काज अंतिम चरण में पहुंचल अछि। सड़क अंतर्गत जनक चौक से जानकी मंदिर, जानकी चौक होइत रामानंद चौक धरि के सड़क खंड मात्रे आब काले पीच करऽ के बाकी अछि। मे काम भऽ रहल छै, भऽ रहल छै माने बहुत सम्पन्नो भऽ गेलै। जेना एकटा सबसँ पहिले एयरपोर्ट से राम मंदिर तक सीधा एक एगो सेक्शन, दोसरका रेलवे स्टेशन से शिव चौक, जनक चौक, शिव चौक, जानकी मंदिर होइत राम मंदिर के रामानंद चौक, आ तकर बाद थर्डमे अपनेके ई अथी परिक्रमा ई नीलम चौकवला परिक्रमा रोड है, ओहिसँ लऽ के 0 माइल तक एतेक काम एडीबी अन्तर्गतके काम है। एहिमे करीब करीब अहाँके सब काम सम्पन्न होइके स्थितिमे है। ब्लैक टॉप मतलब एस्फाल्ट कंक्रीटिंग अपनेके राम चौकवला राम मन्दिर से एयरपोर्ट सम्पन्न भऽ गेल। तकर बाद ई परिक्रमो रोडवला सम्पन्न भऽ गेल। आब लास्टमे अहाँके 1-1.5 किलोमीटर जानकी मन्दिरसँ लऽ के रामानन्द चौक तक 1-1.5 किलोमीटर जे लेंथ है ओ अपनेके ओहूमे पाइप लेइंगके काम सम्पन्न करीब करीब सम्पन्न भऽ गेल है। आब ओहिमे सब बेस बेस कऽ के ओकरा फिनिशिंग करऽके काम बाकी है। ओकर साथ साथ एकर फिनिशिंगमे जे पे मतलब साइडके फुटपाथ आ कर्ब स्टोन राखिके फुटपाथ करऽके काम बाकी है। तेना परियोजना अंतर्गत करीब 400 मीटर नाला आ 13,000 वर्ग मीटर फुटपाथ बनाबऽ बाकी रहल अछि। ई सब काज पूरा करऽ 3 महीना लगबाक निर्माण पक्ष के अनुमान अछि। एहिसँ पहिने एशियाली विकास बैंक एडीबी के सहयोग में जारी निर्माण काज फरवरी में पूरा करबाक समझौता भेल छल, मुदा समय में काज सम्पन्न नहि भेलाक बाद शुरू में मई जून धरि आ तकरा बाद दिसंबर 5 धरि के समय देल गेल छल। एहि अवधि में सेहो काज पूरा नहि भेलाक बाद निर्माण पक्ष आ फेर 3 महीना के मांग केलक अछि। सड़क आ नाला निर्माण के लेल 98 करोड़ 81 लाख में ZIEC and Sharma JV company के जिम्मा देल गेल छल। जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 7 दलित बस्ती में शौचालय बनला के बाद स्थानीयवासी खुशी भेल अछि। नेपाली सेनाक सहयोग आ वार्ड नंबर 7 कार्यालय के सहकार्य में बनाओल गेल 3 कोठली के शौचालय के आइ उद्घाटन कयल गेल अछि। नेपाली सेना गोरखनाथ गण के गणपति भोला पांडे वार्ड अध्यक्ष जानकी राम शाह के शौचालय के चाबी हस्तांतरण केने छलनि। शौचालय निर्माण कर 2,30,000 रुपया खर्च भेल अछि। कार्यक्रम में गणपति पांडे नेपाली सेना छिरेश्वर मिथिला आ नगरायण नगरपालिका में सेहो शौचालय निर्माण आ पियवला पानि के लेल काज करैत आयल बतौलनि अछि। यो हाम्रो नेपाली सेनाको जनहितको कार्य सम्बन्धी चाहिँ नि एउटा योजना अन्तर्गत चाहिँ निर्माण भएको हो। यसमा हामीले जम्मा 2,03,000, 2,30,000 रुपियाँ दाम निकासा भएको थियो। सोही रकमको प्रयोग तथा चाहिँ नि हाम्रो सकल दर्जाहरूको परिश्रमबाट यो शौचालय तथा यो खानेपानीको कल निर्माण गरियो। करीब 5 धुर क्षेत्रफल में शौचालय निर्माण कयल गेल अछि। सेना के मध्य पूर्वी प्रीतनाक आर्थिक सहयोग में गोरखनाथ गण के सैनिक शौचालय निर्माण केलक अछि। शौचालय के अभाव में मुसहरी टोल के स्थानीयवासी खुला स्थान में शौच करब बाध्य भेल छल। शौचालय निर्माण भेला के बाद दलित बस्ती के करीब 500 परिवार लाभान्वित भेल अछि। सिरहा के मिर्चिया में रहल नेपाल टेलीकॉम के शाखा कार्यालय सहयोगी कर्मचारी के भर में संचालन भ रहल अछि। मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 7 में रहल कार्यालय में दरबंदी अनुसार कर्मचारी नहि भेला सँ सेवाग्राही के समस्या भोग पड़ि रहल अछि। आवश्यक कर्मचारी नहि भेला सँ कार्यालय सहयोगी टेलीफोन के लेल बिल बुझैत आयल अछि। सिरहा सँ रामनारायण पंडित के रिपोर्ट। सिरहा के मिर्चैया नगरपालिका वडा नंबर 7 में रहल नेपाल टेलीकॉम कार्यालय सहयोगी कर्मचारी के भर पर चलि रहल देखल गेल छै। कार्यालय प्रमुख छै मुदा ओकरो काज सहयोगी कर्मचारी करैत आबि रहल छै। एहि कार्यालय में दरबंदी अनुसार कर्मचारी नहि भेलासँ सेवाग्राही के समस्या भोगऽ पड़ि रहल छै। कार्यालय में 6 कर्मचारी के दरबंदी रहल पर अखन 3 गोटे मात्र कर्मचारी रहलासँ समस्या भऽ रहल कार्यालय के सहयोगी कर्मचारी ब्रह्म नारायण चौधरी बताबि रहल छथि। हाकिमों के काज अपने करऽ पड़ि रहल हुनक कथन छै। अभाव तऽ अहाँके पहिले रहै तऽ हाकिम साहेब जनैत रहै तऽ सब चीज कऽ दै छलै। ई नया हाकिम साहेब भेलै उनका अपनो जानकारी ओते नहि छै। ओ जे जानकारी छै तऽ आब हमही सब जे बुझिके कुछो चीज सिखलक ने तऽ ओते एकरा इनको अपनो नहि छै जानकारी। आब साइडके मात्र इनका जानकारी छै, भीतर ऑफिसके मामलामे नहि छै जानकारी सबके। एम्हर कार्यालय के प्राविधिक राजू शाह सेहो अपना सबके काज करऽ समस्या भऽ रहल बताबि रहल छथि। 20 वर्ष पहिनके सिस्टमसँ कार्यालय संचालन रहल आ टेलीकॉमक क्षमता विस्तार में उपरका निकाय ध्यान नहि दऽ रहल हुनक कथन छै। समस्या फिल्डमा काम गर्ने 2 जना कर्मचारी, त्यसपछि काम हेर्नुहोस् मिर्चिया त 500-600 लाइन, 600-700 जति लाइन चलिरहेछ। त्यसपछि करजनहा, कल्याणपुर, इटारी, परसाही सबै हेर्नुपर्छ। 2 जना कता कता जाने? अब यता जान्छु उताको समस्या आउँछ, उता जान्छु उताको समस्या आउँछ। अब न गाडी सुविधा छ न केही छ। अब 2 जना कता कता कुद्ने? नेटवर्क सुधार गर्नु पर्यो, त्यसपछि कर्मचारी पनि चाहियो। कर्मचारी यहाँ सहायक पनि छैन र हाकिम पनि छ, हाकिम काम नलाग्ने हाकिम छ। भन्छु एउटा कुरा, गर्छ एउटा कुरा। सेवाग्राही के सेहो अपने उपराग छै। टेलीफोन खराब भेल बाद जानकारी करौला पर समय में ठीक करऽ नहि आयल, एकटा काज कराबऽ महीनो दिन लगाबि रहल सहितक लापरवाही मिर्चैया टेलीकॉम कऽ रहल हुनक सभक आरोप अछि। यो दूरसञ्चारमा हामी टेलिफोन खराब भएको खबर दिँदाखेरि महिनौ दिन खुसामत गरेपछि मात्रै बनाउँछ। यहाँ हाकिम को हो थाहै लाग्दैन। हाकिम कहिले बस्छ कहिले बस्दैन। अर्को कुरा के छ भनेदेखि यो नेटको लाइन हाम्रो डेट छँदा छँदै यिनीहरू कहाँ चाहिँ हाम्रो लाइन कटिसकेका हुन्छ। जो समस्या आज पनि लिएर आएको छु, हाम्रोमा 22 तारिकसम्म गएको छ, देखाउँछ 22 तारिकसम्म, तर यिनीहरूको 19मै गइसकेको छ। के हो यो? भइसक्यो अफिसमा दौड्दा दौड्दा फोन पनि रिसिभ गर्दैन, यहाँ जाँदाखेरि केयर पनि गर्दैन, बाङ्गोटिङ्गो कुराहरू गर्छ। अनि के हो यस्तो पालो त? कमसेकम त्यो सरकारले पनि ध्यान दिनु पर्यो नि यसकोलाई त, त्यस्तो कर्मचारीहरूलाई त कारबाही गर्नुपर्छ। कर्मचारी मात्रै नै एहि कार्यालय के व्यवस्थापन पक्ष सेहो एकदम खराब रहल छै। पुरान सामान सब जेम्हर तेम्हर फेकल आ झाड़पात लतरल देखल जा रहल छै। अतबे नै अक्षर मेटा चुकल कार्यालय के बोर्ड सेहो फेकल अवस्था में देखल गेल छै। हरेक कार्यालय के दैनिक सरसफाई आ व्यवस्थापनक लेल बजट देल जाइ छै, मुदा ई बजटक उपयोग कतेक आ कोन तरह से भऽ रहल छै ई दृश्य कहि रहल छै। एम्हर कार्यालय के प्रमुख गजेंद्र प्रसाद शाह कार्यालय के विषय में अपना पूर्ण रूप में जानकार नहीं रहल प्रतिक्रिया दऽ रहल छै। अतुका समस्या के विषय में ओ खुलि कऽ बाजऽ समेत नहीं चाहलनि। करबा एक साल तऽ हमरा बुझाइए में लागतै ने। साहेब के काम सब हाकिमे करे है आँय? ती समस्या सब कहमे कथी लागल है? लोको तो बुझते नहीं जे कि जे है से कहियौ ने, कथी पर दोसर नहि जायब तऽ हम कहि दब। 2056 साल में स्थापना भेल नेपाल टेलीकॉम मिर्चैया शाखा ग्राहक के आवश्यक सेवा सुविधा देबऽ नहि सकलासँ कतेको टेलीफोनक लाइन बंद भऽ चुकल छै आ कतेको बंद हेबाक अवस्था में पहुंचल छै। ग्राहक से मांग कयल गेल नया लाइन सेहो स्रोत साधन के अभाव में जोड़ाया नहि सकल कर्मचारी सब बताबि रहल छै। टेलीकॉम में करीब 1000 टेलीफोनक लाइन जड़ान भेलो पर कार्यालय के लापरवाही के कारण करीब 700 लाइन मात्र सुचारू रहल छै। अपन टेलीविजनक लेल सिरहा से रामनारायण पंडितक रिपोर्ट। पुनः स्वागत अछि अपन न्यूज में। अब अन्य बाकी समाचार। नेपाल जेसीएस के 45वां राष्ट्रिय महाधिवेशनक दोसर दिन आइ सेहो जनकपुर धाम में विविध गतिविधि सब कयल गेल अछि। महाधिवेशन से नेपाल जेसीएस के 2019 के नया कार्य समिति सेहो चयन हैत भेला से चुनाव के सेहो तैयारी कयल जा रहल अछि। आइ दोसर दिन नेपाल जेसीएस जनकपुर धाम में शान्ति पदयात्रा आयोजना केने छल। जनकपुर धाम के विभिन्न स्थान से विभिन्न शाखा सभक अगुवाई में पदयात्रा निकालल गेल छल। संगे आइ भेल पहिल सत्र में एहि बर्खक थीम हामी चम्किन्छौँ थप जिम्मेवारी का साथ शीर्षक में देश के युवा नेता सब अपन अपन प्रभावशाली तर्क रखने छलनि। नेपालक युवा नेता सब राम कार्की, प्रदीप पौडेल आ मनीष सुमन अपन अपन धारणा रखने छलनि। दोसर सत्र में नया कार्य समिति चयन प्रक्रिया अनुरूप उम्मीदवार सभक ककस शुरू भेल अछि। ककस में असक्षम होबला सब नया कार्य समिति के लेल अयोग्य हेबाक जेसीस के विधान में उल्लेख अछि। एहिसँ पहिने शनि दिन भव्य समारोह के बीच नेपालक पहिल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव नेपाल जेसीस के 45वां महाधिवेशन के समुद्घाटन केने छलनि। समारोह के संबोधन करैत पूर्व राष्ट्रपति यादव आ प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत युवा जमात में प्रभावशाली क्षमता के विकास क क युवा के सक्षम बनाव नेपाल जेसीस के भूमिका अहम रहल धारणा रखने छलनि। फाइटर थिए। म जस्ता मानिसहरू ठुलो हेरेर बस्थ्यो, आला खोसेर लग्थ्यो। नर्सिङ होममा यही राणाजीलाई पढाएर राणाजी के गर्ने, मैले चाहिँ अहिले देश छोडेर जानु पर्यो त्यहाँ हो। त्यस बेला पञ्चायतको बेलामा जुन गराएको थियो त्यो दलहरू हाम्रा सामुन्ने छ। त्यसैले मैले लोकतन्त्र संस्थागत भएर जाओस्, विधिको शासन स्थापना होस् र हामी नेपालीले बसेर मिलौँ, राष्ट्रिय एकता कायम रहोस्, त्यो मैले भन्न चाहन्छु। जुन एउटा सपना छ यहाँका युवाहरूलाई एउटा नेतृत्वलाई भूमिकामा लगेर मुलुकको समृद्धि र विकासको लागि जुन किसिमको भूमिका खेल्दै आएको छ यो अति नै स्वागतयोग्य छ। साँच्चै के भन्ने हो भने म अहिले पनि भन्छु कि कुनै पनि व्यक्ति यदि सफल राजनीति हुन राजनीतिज्ञ बन्न चाहन्छ, सफल व्यवसायी बन्न चाहन्छ, सफल उद्यमी बन्न चाहन्छ र जीवनको विभिन्न चाहिँ सेक्टरमा सफलता प्राप्त गर्न चाहन्छ भने नेपाल जेसीको कुनै न कुनै निकायसँग जुटेमा मलाई लाग्छ त्यो धेरै कुरा ज्ञान प्राप्त गर्छ। जनकपुर जेसी जनकपुर धाम में चारिम बेर नेपाल जेसीस के महाधिवेशन कर रहल अछि। एहिसँ पहिले 1993, 1997 आ 2003 में जनकपुर जेसीस के महाधिवेशनक आतिथ्य के अवसर भेटल छल। एहि बरखक आयोजन से देश भरि के जेसीस कर्मी के प्रभावित कयल गेल अछि। जनकपुर जेसीस के अध्यक्ष जितेंद्र महासेठ आतिथ्यता प्रदान कऽ कऽ जनकपुर धाम आयल संपूर्ण जेसीस कर्मी सबके स्वागत केने छलनि। 2014 को शाखा अध्यक्ष जेसी शङ्कर प्रसाद शाहजीले यो कन्भेन्सन बिडिङ गर्नुपर्छ भनेर उहाँले मलाई हौसला जेसीस के 45 महाधिवेशन के लेल नेपाल भरि से 151 शाखा लगाकर 2000 प्रतिनिधि जनकपुर आयल अछि। समुद्घाटन समारोह के बीच नेपाल के विभिन्न क्षेत्र आ विद्या में योगदान पहुँचाउने बापत जेसीस के सदस्य बाहेक 10 गोटे युवा सबके उत्कृष्ट वर्ष युवा सम्मान से सम्मानित कयल गेल अछि। जाहिमे से जनकपुर जेसीस के सिफारिश में मिथिला नगरपालिका युवा खिलाड़ी जंगीलाल महतो सम्मानित भेल अछि। ओ शूटिंग दिस स्वर्ण पदक जीतबला नेपाल के पहिल युवा छथि। क्रियाशील महिला पत्रकार धनुषा स्थानीय तह के अवसर आ चुनौती शीर्षक में अंतर संवाद कार्यक्रम कयलक अछि। आइ जनकपुर धाम में आयोजित कार्यक्रम में स्थानीय तह के जनप्रतिनिधि सबके सेहो बजाओल गेल छल, मुदा ओ सब कार्यक्रम में अनुपस्थित भेलनि। कार्यक्रम में बजने जिला समन्वय समिति प्रमुख, उपप्रमुख, गैर सरकारी संस्थाक प्रतिनिधि लोकनि आ संचारकर्मी लोकनि स्थानीय तह नीक अवसर भेलो पर जनप्रतिनिधि आ कर्मचारी बीच भऽ रहल टकराव से चुनौती बढ़ैत जा रहल धारणा रखने छलनि त उपस्थित कर्मचारी लोकनि ओहिके खंडन केने छलनि। ओ सब कर्मचारी विधि प्रक्रिया अनुसार चलि रहल आ जनप्रतिनिधि सब जनता के भावना अनुसार चलि रहला से मात्रे समस्या भऽ रहल धारणा रखने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा सरकार विरुद्ध आंदोलन के तैयारी में रह पार्टीक नेता कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। सभापति देउवा सरकार निरंकुश बनैत गेल कहैत ओहिके रोक सेहो कांग्रेस आंदोलन के तैयारी करऽ पड़ल सेहो स्पष्ट केलनि अछि। आइ 9 दिन एम्हर काठमांडू में जारी पार्टी के महासमिति बैसार के समापन करितो अगिलका पुस 16 गते राष्ट्रीय मेलमिलाप दिवस के अवसर राखि कऽ सरकार विरुद्धक आंदोलन के कार्यक्रम घोषणा करबाक सेहो जानकारी देलनि अछि। सभापति देउवा पार्टी भीतर किछु विषय में असहमति रहलो पर ओकरा छोड़ि कऽ सरकार विरुद्ध लड़ सेहो पार्टीक नेता सबके सचेत करौने छलनि। पत्रकार साथीहरू, नेपाली कांग्रेसमा निर्णयार्थ प्रस्तुत हुनेछन्। दस्तावेजहरू निर्णयार्थ प्रस्तुत भइसकेपछि परिमार्जनको लागि एउटा टिमले नियमित रूपमा सुरुदेखि नै कार्य गरिरहेको छ। अडियो रेकर्डिङ, भिडियो रेकर्डिङ र कागजमा लेखिएका परिमार्जनका लागि प्रस्तावहरू, मञ्चबाट व्यक्त भएका प्रस्तावहरू अभिव्यक्तिका लागि मञ्चमा पुग्नलाई अवसर नपाउँदा पनि कति साथीहरूले लेखेर दिनुभएका व्यक्तिगत, कतिपय समूहगत रूपमा साथीहरूले विभिन्न सन्दर्भमा दिनुभएका सबै दस्तावेजहरूलाई गाँसेर नेपाली कांग्रेसको महासमितिमा प्रस्तुत सबै दस्तावेजहरू परिमार्जन भएर अगाडि बढ्नेछन् र ती दस्तावेजहरू महासमितिको बैठकबाट आज पारित हुने क्रममा छ। महासमितिको बैठकबाट पारित भइसकेर त्यो दस्तावेज आम नेपाली समक्ष प्रस्तुत हुने क्रम महासमितिको लगत्तै हुनेछ। हामी वेबसाइट मार्फत। कार्यक्रममा वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल महासमिति बैसार से नेपाली कांग्रेस एकताबद्ध भेल दावी केलनि अछि। ओ नेपाली कांग्रेस के 70 वर्ष लम्बा राजनीतिक संघर्ष एकताबद्ध होबऽ सिकौने कहैत आब जनता के काज कर पार्टी एकताबद्ध भऽ कऽ आगाँ बढ़बाक विश्वास व्यक्त केने छलनि। महासमिति बैसार पार्टी के संघीय विधान पारित करैत सम्पन्न भेल अछि। विधान में 14 सदस्य पदाधिकारी रखबाक सहमति जुटल अछि। ओहिमे कोषाध्यक्ष बाहेक आओर पदाधिकारी महाधिवेशन से निर्वाचित होयबाक व्यवस्था कयल गेल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सुशासन आ विकास के नेतृत्व लेब सब सरकारी निकाय के निर्देशन देलनि अछि। जनता सरकार के अपन मत दऽ कऽ सहयोग कऽ चुकल कहितो सुशासन आ विकास के नेतृत्व करबाक दायित्व आ जिम्मेवारी सरकार आ सरकार माथत के निकाय के भेल बतौलनि अछि। आइ काठमांडू में सरकारी वकील सभक दोसर राष्ट्रीय सम्मेलन के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली अपराध मुक्त समाज निर्माण में नेतृत्वदायी भूमिका निर्वाह कर महान्यायाधिवक्ता आ माथत के निकाय के आग्रह कयलनि अछि। समाज के अपराध मुक्त बनाबऽ प्रभावकारी अनुसंधान कऽ अभियोजन में जाय पड़ल में ओ जोर देलनि अछि। मान्छे यता तान्ने, यसको चुकुन खुस्काउने, उसकोमा हावा हाल्ने, उसको हावा खुस्काइदिने, यी खेलहरूलाई पनि चुनावले अन्त्य गर्थ्यो। राजनीतिक स्थिरता त्यसरी स्थायित्व पनि आयो। त्योभन्दा अझ धेरै महत्त्वपूर्ण कुरा यति बेला नेपालमा जब हामी स्थिरता र स्थायित्वको कुरा गर्छौँ भने गणितीय बहुमतको मात्रै कुरा होइन, हाम्रा समग्र राष्ट्रिय नीतिहरूमा स्थायित्व स्थिरता, हामीले राष्ट्रिय नीतिहरू निर्माण गर्न सकेका छौँ। हामीसँग राष्ट्रिय नीतिहरू छन्। राष्ट्रियता सम्बन्धी के भन्दाखेरि आज नेपाली जनता नेपाल। प्रधानमंत्री ओली चुनाव मार्फत देश में राजनीतिक स्थिरता आ स्थायित्व कायम भेलासँ अस्थिर राजनीति में चलखेल करबाक सब किसिम के क्रियाकलाप अन्त भेल दावी कयलनि अछि। विकास आ समृद्धि हासिल करबाक सवाल में सरकार संग स्पष्ट दृष्टिकोण सहितक नीति रहल समेत ओ धारणा रखने छलनि। अब सुशासन दिने, सेवा डेलिभरी गर्ने कुरा विभिन्न सङ्घ संस्था वा यस्ता संस्था र व्यक्तिहरूले गर्नुपर्छ। त्यो आम जनताले भन्दा जनताले त परिवर्तन ल्याएर बुझाइसक्यो, यत्रो परिवर्तन हासिल गरेर अब सुशासन र विकास, यो चाहिँ घुस नखुवाइकन काम नभएर घुसको मारमा परेको जनताले गर्ने कुरा होइन नि त। यो त टेबलमा फाइल सर्दै नसर्ने अल्छी फाइलहरूको। 3 दिन धरि चलऽवला सम्मेलन में फौजदारी संहिताक प्रभावकारी कार्यान्वयन के संबंध में परामर्श कर सझिया धारणा तय कयल जायत। सम्मेलन में महान्यायाधिवक्ता 23 गोटे सह महान्यायाधिवक्ता सहित 379 गोटे सरकारी वकील आ 80 बेसी प्रतिनिधि सब पर्यवेक्षक के रूप में सहभागी भऽ रहल अछि। यस्ता संस्था र व्यक्तिहरूले गर्नुपर्छ। त्यो आम जनताले भन्दा जनताले त परिवर्तन ल्याएर बुझाइसक्यो, यत्रो परिवर्तन हासिल गरेर अब सुशासन र विकास, यो चाहिँ घुस नखुवाइकन काम नभएर घुसको मारमा परेको जनताले गर्ने कुरा होइन नि त। यो त टेबलमा फाइल सर्दै नसर्ने अल्छी फाइलहरूको मारमा परेको जनताले गर्ने काम होइन नि। यो चाहिँ अब आन्दोलन। 10 बुदाक जनकपुरधाम घोषणा पत्र जारी करैत 16वां अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन जनकपुरधाम में सम्पन्न भेल अछि। 2 दिवसीय सम्मेलन के आइ दोसर दिन मैथिली भाषा, संस्कृति आ साहित्य पर विभिन्न महत्वपूर्ण कार्यपत्र प्रस्तुत भेनाइ के संगे गहन विचार विमर्श कयल गेल अछि। आजुक पहिल सत्र में नेपाल में मैथिली भाषाक अवस्था विषय में भाषाविज्ञ डाक्टर रामअवतार यादव अपन कार्यपत्र प्रस्तुत केने छलथि त नेपाल में मैथिली शिक्षा विषय पर सप्तरी राजविराजक देवेंद्र मिश्र अपन कार्यपत्र प्रस्तुत केने आयोजक मूल समितिक संयोजक रामभरोस कापर भ्रमर जानकारी देलनि अछि। तहिना पहिल सत्र में भोजपुरी भाषा आ साहित्य पर ओहि भाषा आ साहित्यक जानकार गोपाल अस्क अपन विचार रखने छलनि। तहिना मैथिली साहित्य के केंद्र में रहि कऽ भेल औजका दोसर सत्र में विभिन्न 5 गोटे अपन अपन धारणा रखने छलनि। ओहि सत्र में प्रदेश नंबर 2 के प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ के समेत उपस्थिति छल। ओ मन लगा कऽ वक्ता लोकनि के तर्क सुनने छलाह। मैथिली साहित्य ऊपर भारत पटनाक डॉक्टर रामानंद झा रमन, दरभंगाक चंद्रेश, डॉक्टर रेवती रमन लाल, श्याम सुंदर शशि आ प्रवीण नारायण चौधरी अपन अपन तर्क रखने छलनि। 10 बुदाक जनकपुरधाम घोषणा पत्र में मैथिली भाषा साहित्य ऊपर आक्रमण भऽ रहल निष्कर्ष सहित के बात सब समेटल गेल अछि त आगामी राष्ट्रीय जनगणना में अपनाबऽ पड़बाक सावधानी सब समेत समेटल गेल अछि। आइए साँझ में कवि गोष्ठी आ सांस्कृतिक कार्यक्रम सब होइत सम्मेलन समापन होबऽ जा रहल कापैर जनतब देलनि अछि। सम्मेलन में अंतर्राष्ट्रीय मैथिल सम्मेलन के महासचिव वैद्यनाथ झा बैजू सहित नेपाल भारतक मैथिली अभियंता आ विज्ञ लोकनि के सहभागिता छनि। राष्ट्रिय कर्मचारी महासंघ नेपाल सरकार एखन जारी केने कर्मचारी समायोजन अध्यादेश 2075 विरुद्ध आंदोलन में उतर सब कर्मचारी सबके आह्वान केलक अछि। कर्मचारी समायोजन अध्यादेश प्रति आपत्ति जनबैत आयल राष्ट्रिय कर्मचारी महासंघ नेपाल एकर विरोध में आंदोलन में जाय देशभरि के सरकारी तथा गैर सरकारी क्षेत्र के संपूर्ण कर्मचारी के आह्वान केलक अछि। आइ काठमांडू में पत्रकार सम्मेलन का महासंघक नवनिर्वाचित अध्यक्ष टोप बहादुर बानिया ई अध्यादेश खारिज कऽ कर्मचारी समायोजन करऽ सँ पहिने संघीय निजामती सेवा ऐन, प्रदेश निजामती सेवा ऐन, स्थानीय सेवा ऐन आ कर्मचारी समायोजन ऐन एक साथ जारी करऽ सेहो सरकार के ध्यान आकर्षण करलक अछि। संघीय निजामती सेवा ऐन, प्रदेश निजामती सेवा ऐन, स्थानीय सेवा ऐन र कर्मचारी समायोजन ऐन सँगै लिएर आएर सँगै यसलाई व्यवस्थापन गरिनुपर्छ। त्योभन्दा बाहिरको विकल्प छैन। हामीले यो कुरा जोरदारमा राखेका छौँ र यो कुरामा हामी सरकारसँग पनि हाम्रा धारणाहरू राख्नको लागि हामी छिट्टै सरकारको र गैर सरकारी क्षेत्रका हामीसँग सरकार राख्ने निकायसँग हामी पुग्ने नै छौँ र उहाँहरूसँग हाम्रा विषयवस्तुहरू राख्नेछौँ। श्रेणीविहीन कर्मचारीहरूदेखि लिएर उपल्लो तहका कर्मचारीहरू, केही उपल्लो तहका श्रेणीविहीन मात्रै नभएर त्यहाँदेखि लिएर माथि जहाँ जहाँ उत्पीडन भएको छ ती उत्पीडन भएका ठाउँहरूमा हाम्रो कर्मचारी महासङ्घले हाम्रो आवाजहरू उठाउन छोड्ने छैन र अस्थायी करार ज्यालादारीमा जुन लामो समयदेखि काम गर्दै आउनुभएका महासंघ अस्थायी करार आ मजदूरी में काज करैत आयल कर्मचारी सबके प्रक्रिया पहुँचा कऽ थाय करऽ सेहो सरकार संग माग केलक अछि। खानेपानी लगायत के संस्थान सब में भऽ रहल कर्मचारी आंदोलन प्रति एकबद्धता जनबैत महासंघ ओकरा सभक जायज माग तत्काल संबोधन करऽ सेहो सरकार के दबाव देलक अछि। बानिया नेतृत्वक 45 सदस्यीय नया केंद्रीय कार्य समिति स्थानीय तह में कार्यरत कर्मचारी सभक कार्य अनुभव आ शैक्षिक योग्यता के आधार में यथोचित सेवा सुविधा वृद्धि नहि केने सरकार विरुद्ध कड़ा आंदोलन करऽ बाध्य होयबाक चेतावनी सेहो देलक अछि। राष्ट्रपति विद्या भण्डारी सरकार के कानून के अक्षर से पालना कर आग्रह कयलनि अछि। राष्ट्रपति भण्डारी सुखी नेपाली समृद्ध नेपाल बनेबाक मूल मंत्र के पूरा कर फौजदारी कानून के प्रभावकारी रूप में कार्यान्वयन कर सेहो सरकार के गंभीर ध्यानाकर्षण करौली अछि। देश के समृद्ध बनेबाक संकल्प पूरा कर सरकार से शांति, सुशासन आ विकास में सेहो ओतबे जोर देल जेबाक चाही, राष्ट्रपति भण्डारी के कहब छलनि। आइसँ काठमांडू में शुरू भेल सरकारी वकील सभक दोसर राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करैत राष्ट्रपति भण्डारी फौजदारी कानून के प्रभावकारी कार्यान्वयन सँ मात्रे देश समृद्धि के पथ में अगाडि बढ़ सकबाक आ कानूनी शासन के प्रवर्धन तथा दंडहीनता के अंत हेबाक विश्वास व्यक्त कयने छलनि। आफ्नो सञ्चालनका लागि सरकार र सरकारी निकायले समेत कानुनको अक्षरशः पालना गर्नु पर्दछ। समृद्ध नेपाल, सुखी नेपाली नेपाल सरकारको मूल मन्त्र रहेको छ। यसका लागि नागरिकले स्वतन्त्रतापूर्वक जीवनयापन गर्न पाउने वातावरण अत्यावश्यक हुन्छ। साथै शान्ति, सुशासन, विकास उत्तिकै अपरिहार्य छ। फौजदारी न्याय प्रशासनको सबल र प्रभावकारी कार्यान्वयनबाट मात्र हामी त्यस दिशातर्फ अग्रसर हुन सक्दछौँ। यसबाट राज्यमा कानुनको शासनको प्रवर्धन र दण्डहीनताको अन्त्य हुन्छ र हामी समृद्धिको। राष्ट्रपति भण्डारी देश के विधि सम्मत तरीका से आगा बढ़ावा महान्यायाधिवक्ता के कार्यालय खेलैत आयल भूमिका के सेहो प्रशंसा कयलनि। 3 दिन धरि चलयवला सम्मेलन में फौजदारी संहिता के प्रभावकारी कार्यान्वयन के विषय में अवधारणा तय कयल जायत। सम्मेलन में महान्यायाधिवक्ता 23 गोटे सह महान्यायाधिवक्ता सहित 379 गोटे सरकारी वकील सभक सहभागिता अछि। वैज्ञानिक आ वस्तुनिष्ठ अभियोजन अपराध संहिताक प्रभावकारी कार्यान्वयन मूल नाराक संग आयोजित सम्मेलन में 80 गोटे सँ बेसी प्रतिनिधि सब पर्यवेक्षक के रूप में सहभागी भेल सेहो महान्यायाधिवक्ता कार्यालय जनौलक अछि। सरकार गारमेंट के उत्पादन सब में सेहो भन्सार छूट के व्यवस्था क देबऽ अमेरिका संग आग्रह केलक अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली सरकारी नेपाली गारमेंट के उत्पादन सब में सेहो भन्सार छूट के व्यवस्था क देबऽ अमेरिकी सरकार संग आग्रह कयल गेल जानकारी देलनि अछि। बीतल सप्ताह मंत्री गेवाली अमेरिकी विदेश मंत्री माइकल रिचार्ड पोम्पियोक न्योता में अमेरिकाक औपचारिक भ्रमण केने छलथि। ओहि भ्रमण के उपलब्धि के विषय में आइ पत्रकार सम्मेलन के जानकारी करेबाक क्रम में ओ नेपाली गारमेंट के उत्पादन में भन्सार छूट के व्यवस्था क देबऽ अमेरिकी समकक्षी पोम्पियो संग आग्रह केने बतौलनि अछि। तहिना अमेरिका उत्तर कोरियाक आणविक हतियार निशस्त्रीकरण के प्रयास में साथ देव नेपाल के आग्रह केने छल। भेट में विदेश मंत्री पोम्पियो नेपाल के पछिल्का राजनीतिक परिस्थिति के विषय में जिज्ञासा रखने सेहो परराष्ट्र मंत्री गेवाली जानकारी दिलनि। लगानीका लागि सहजीकरण गरिदिन अनुरोध गर्दै नेपालले मार्चको अन्तिम सातामा आयोजना गर्न लागेको लगानी सम्मेलनको बारेमा जानकारी दिँदै त्यसमा सहभागिता, खास गरेर अमेरिकी व्यापारिक समुदाय, व्यावसायिक समुदायको सहभागिताका लागि अनुरोध गरेको छु। त्यसैगरी व्यापारको क्षेत्रमा अमेरिकाले नेपाललाई प्रदान गरेको सहुलियतका लागि हार्दिक धन्यवाद दिँदै नेपाललाई प्रदान गरेको भन्साररहित तथा सीमारहित सहुलियत प्राप्त वस्तुमा नेपालले तुलनात्मक रूपमा लाभ लिइरहेका अथवा तुलनात्मक लाभ रहेका द्विपक्षीय भेटवार्तामा अमेरिकी विदेश मन्त्री पोम्पियो नेपालक पाँचखाल स्थित वीरेन्द्र शान्ति सैन्य तालिम केन्द्र क्षमता विस्तारक लेल आवश्यक सहयोग करबाक वचन सेहो देने बतौलनि। अमेरिकी भ्रमण के क्रम में परराष्ट्र मंत्री गेवाली गैर आवासीय नेपाली सबके राष्ट्र निर्माणक अभियान में सहयोगी बन सेहो आग्रह केने छलनि। प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि पशुपतिनाथ स्थित वृद्धाश्रम के उचित व्यवस्था कर नहि सकला के बाद सरकार के आलोचना केलक अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के महिला तथा सामाजिक समिति के आइ बैसार में सांसद कृष्ण बहादुर राई आ हीरा गुरुङ सालों से जीर्ण अवस्था में रहल पशुपति वृद्धाश्रम के उचित व्यवस्था कर नहि सकल कहैत सरकार के आलोचना केने छल। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक सांसद राई पशुपतिनाथ से ई वृद्धाश्रम तत्काल दोसर ठाम ल जाय सेहो सरकार संग माग केलनि। ओ नया ठाम में नया भवन बनाकर वृद्धाश्रम के उचित सहायता कर सेहो सरकार के गंभीर ध्यानाकर्षण करौने छलनि। वरपरको ठाउँमा यसलाई सार्न पायो भने, व्यवस्थित गर्न सक्यो भने राम्रो हुन्छ, किनभने त्यो पशुपतिनाथ क्षेत्रमा धार्मिक मात्र होइन, पर्यटकीय दृष्टिकोणले आउने विदेशीहरूको सङ्ख्या पनि त्यतिकै हुन्छ। त्यो वृद्धहरूको त्यो जुन अवस्था छ हो, उहाँहरूको सबै दैनिक जीविकोपार्जनमा अहिले त्यहाँको संस्थाले हेरिराखेको होला, तर झट्ट उहाँहरूलाई हेर्ने हो भने, देखाउने हो भने पर्दामा देखिने दृश्य भनेको चाहिँ त्यो एकदमै त्यति मानवीय भनेर देख्न सक्दैनौँ। त्यस कारणले सकिन्छ भने यसलाई हामीले वरपर पनि सार्न सकिन्छ। अझ पशुपतिको नाममा त साबिकको गोठाटार गाउँ विकास समिति अन्तर्गत रहेको झन्डै 400 रोपनी जग्गा जो जहिले पनि विवाद। दोसर सदस्य एवं कांग्रेस सांसद गुरुङ पशुपति वृद्धाश्रम के वृद्धासभक उचित खानपान के व्यवस्था हो नहीं सकल कहैत सरकार प्रति आक्रोश व्यक्त केने छलनि। ओ जार में गरम कपड़ा के वितरण ई वृद्धाश्रम से कयल गेल कि नहीं कहैत सरकार के प्रश्न सेहो केने छलनि। र पनि यसो गएर त्यहाँ अनुगमन गर्ने केही निर्णय गरेका छौँ कि छैनौँ? र यो समितिको दायित्व हो कि होइन, कर्तव्य हो कि होइन कि हाम्रो यो सदस्यहरूको सुन्ने मात्रै काम हो? यहाँ उहाँहरूले सुनाउनु भएको कुरा हामीले सुन्ने मात्रै हो? सत्य तथ्य केलाउनु पर्छ कि पर्दैन यो समितिले? शिक्षा पशुपति वृद्धाश्रम के कार्यालय प्रमुख मनोज कुमार बस्नेत वृद्धाश्रम के वृद्धासभक खानपान, स्वास्थ्य इलाज लगायत के उचित व्यवस्था कयल गेल दावी केने छलथि। ओ नियमित स्वास्थ्य जाँच के सेहो व्यवस्था एहि वृद्धाश्रम में भऽ रहल सेहो समिति के जानकारी करौने छलथि। ई वृद्धाश्रम के जीर्ण भवन सेहो एखन धरि मरम्मत होबऽ नहि सकला के बाद महिला तथा सामाजिक समिति में आबद्ध सांसद सब सरकार प्रति आक्रोशित भेल अछि। प्रधान न्यायाधीश ओम प्रकाश मिश्र फौजदारी कानून उल्लंघन करबला ऊपर यथोचित कानून कार्यवाही करब माथत के निकाय के सचेत करौने अछि। प्रधान न्यायाधीश मिश्र संविधान आ कानून निर्दिष्ट केने विधि के जन नतीजा मुख्य तरीका से कार्यान्वयन में ल जाय सेहो सरकारी वकील सभक ध्यान आकर्षण करौने अछि। काठमांडू में शुरू भेल सरकारी वकील सभक दोसर राष्ट्रीय सम्मेलन के संबोधन करैत सरकारी वकील सभक व्यावसायिक तथा संस्थागत क्षमता अभिवृद्धि होइत गेला पर खुशी व्यक्त करैत न्याय सम्पादनक काज के आओर प्रभावकारी बनाओल जेबाक चाही में जोर देने छलनि। प्रक्रियाको पूर्वानुमान गर्दै सुधार र उत्साहजनक अवस्था देखिन्छ। संविधान र कानुनको विकास क्रमसँगै सरकारी वकिलको भूमिकामा भएको परिवर्तन, बढ्दो जिम्मेवारी तथा व्यावसायिक कार्य सम्पादनको प्रधान न्यायाधीश मिश्र सरकारी वकील सबके संविधानक कार्यान्वयन करेबाक काज में आवश्यक स्रोत आ साधन के व्यवस्था सेहो होइत गेल धारणा रखने छलनि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद बैंक तथा वित्तीय संस्था सबके प्रविधि मैत्री बनेबाक लेल काज भऽ रहल नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर नेपाल के प्रतिबद्धता आ इंडोनेशिया में सुनामी आयल मृतक के संख्या 159 पहुंचल। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। सिन्धुपाल्चोक केन्द्र बिन्दु बनाकर आइ 4.7 रेक्टर स्केल के पराग कंपन गेल अछि। आइ भिनसर 5:06 में सिन्धुपाल्चोक केन्द्र बिन्दु बनाकर भूकंप गेल अछि। ई बड़ा कंपन 2072 साल वैशाख 12 गते के भूकंप के भेल राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र जनौलक अछि। एहिसँ पहिने कार्तिक 8 गते सिन्धुपाल्चोक आ दोलखा के सीमाना में 4 रेक्टर स्केल के भूकंप गेल छल। नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर डाक्टर चिरंजीवी नेपाल बैंक तथा वित्तीय संस्था सबके प्रविधि मैत्री बनबैत लऽ जेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। गवर्नर नेपाल बैंक तथा वित्तीय संस्था सबके प्रविधि युक्त बनाब मानव संसाधन के विकास में सेहो जोर देल गेल स्पष्ट कयलनि अछि। आइ काठमांडू में भेल अंतर्राष्ट्रीय स्तर के बैंक तथा वित्तीय संस्था सभक कार्यशाला गोष्ठी के संबोधन करैत ओ विश्व में प्रयोग में आयल नयाँ नयाँ प्रविधि सभक प्रयोग कऽ सकबाक जनशक्ति व्यवस्था कऽ कऽ आगाँ बढ़ सेहो बैसार तथा वित्तीय संस्था सबके आग्रह कयने छलनि। Committed to services with the distinctions of innovative financial instruments. Now we are moving toward the click banking from the brick banking. The technological advance set the ground for emergence of new era of banking. Nepal राष्ट्र बैंक बैंक सबके प्रविधि सँ युक्त बनाब आवश्यक नीतिगत व्यवस्था सेहो तय कऽ रहल अछि। गवर्नर नेपाल प्रविधि के प्रयोग में जोर नहि देबयवला बैंक तथा वित्तीय संस्था सबके आधुनिक बाजार में टिक नहि सकबाक सेहो सचेत करौने छलनि। दांग के तुलसीपुर में विद्यार्थी चल रहल बस दुर्घटना में मृत्यु भेल सभक याद में श्रद्धांजलि अर्पण कयल गेल अछि। जनकपुर धाम में आइ एनएचआरडीए कॉलेज के श्रद्धांजलि कार्यक्रम में विद्यार्थी, शिक्षक, जनप्रतिनिधि सहितक सबके सहभागिता छलनि। मृत्यु भेल विद्यार्थी आ शिक्षक के याद में दीप प्रज्वलन कयल गेल छल। ओहि क्रम में सांसद कौशल कुमार यादव, प्रिंसिपल संजय कुमार यादव के सेहो सहभागिता छल। पुस 6 गते दांग के तुलसीपुर नगरपालिका वार्ड नंबर 3 में विद्यार्थी चढ़ल बस दुर्घटना भेला सँ 23 गोटे के मृत्यु भेल छल। गोराई के कृष्ण सेन इच्छुक पॉलिटेक्निकल इंस्टीट्यूट के विद्यार्थी प्रैक्टिकल के भ्रमण के लेल सल्यान के छाया क्षेत्र जाकऽ फिर्ता होयबाक क्रम में दुर्घटना में पड़ल छल। सप्तरी के तिलाठी कोइलाडी में हरबाह चरबाह सबके बकरी वितरण कयल गेल अछि। सीप साधन आ स्रोत के माध्यम से हुनका सभक जीवन स्तर में सुधार आ आय आर्जन वृद्धि करबाक उद्देश्य से बकरी वितरण कयल गेल अछि। मानवाधिकार तथा ग्रामीण युवा परिवर्तन नेपाल आइ तिलाठी कोइलाडी में कार्यक्रम क आर्थिक रूप से कमजोर हरबाह चरबाह समूह के 23 महिला सबके एक एक थान उन्नत जाति के बकरी जमुनापारी जाति के बकरी वितरण कयल गेल बताओल गेल अछि। गाउँपालिका के प्रमुख सतीश कुमार सिंह हस्तांतरण केने छलनि। कार्यक्रम में हरबाह चरबाह समूह के सदस्य फिरोज मिया आ नीलम कर्ण के छोट उद्योग व्यवसाय संचालन कर जनी 10-10 हजार रुपया सेहो प्रदान कयल गेल छल। कार्यक्रम में आयोजक संस्थाक अध्यक्ष पार्थो सरकार, वरिष्ठ पशु रोग विशेषज्ञ डाक्टर दीपक सिंह लगायत के उपस्थिति छल। एहिसँ पहिने हुनका सबके बकरी पालन, बकरी में लागयवला रोग आ इलाज लगायत के विषय में तालिम देल गेल छल। तालिम के बाद हुनका सबके बकरी प्रदान कयल गेल अछि। विभिन्न किसिम के गाड़ी यंत्र के संगे कृषि औजार उत्पादन करैत आयल महिंद्रा कंपनी के G75 नामक ग्रेडर मशीन जनकपुर में आनल गेल अछि। Dugad brothers and sons private limited Mahindra company के G75 grader Nepal में अनलक अछि। धनुषाक लक्ष्मीनिया नगरपालिका में आइ कार्यक्रम क कंपनी ग्रेडर मशीन के परीक्षण समेत केलक अछि। अवलोकन परीक्षण कार्यक्रम में लक्ष्मीनिया के मेयर बिंदेश्वर यादव, दुगड जनकपुर शाखा प्रबंधक अरुण शाह लगायत के सहभागी छलनि। 80 HP के एहि मशीन में 10 फीट के ब्लेड रहल सेहो कंपनी जनौलक अछि। अब इंटरनेशनल न्यूज। इंडोनेशिया में ज्वालामुखी विस्फोट आ एकरा बाद आयल सुनामी से मृत्यु होबला के संख्या 168 पहुंचल अछि। इंडोनेशिया के सुंदा स्ट्रेट में शनि के राति भेल ज्वालामुखी विस्फोट आ एकर बाद भीषण रूप में आयल सुनामी के कारण एखन धरि 168 व्यक्ति के मृत्यु भेनाइ के संगे 30 सर्वसाधारण बेपत्ता भेल इंडोनेशिया के प्रकोप व्यवस्थापन विभाग जानकारी करौलक अछि। दक्षिणी सुमात्रा आ पश्चिमी जावा द्वीप के तटीय क्षेत्र में रहल हजारों भवन ध्वस्त भेल इंडोनेशिया के प्रकोप व्यवस्थापन विभाग जनौलक अछि। पछिलका विवरण अनुसार प्रकोप में पड़ि कऽ और 745 गोटे घायल भेल अछि। एखनो 30 व्यक्ति हरा रहल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। खोटांग में ट्रैक्टर दुर्घटना, 3 गोटे के मृत्यु। सिरहाक गोल बाजार में प्रेशर कुकर बम भेटल, सेना से निष्क्रिय कयल गेल, स्वतंत्र तराई निर्माण सेनाक पर्चा भेटल। जनकपुर में जारी एडीबी के काम अंतिम चरण में, काम पूरा कर अब 3 महीना समय माग। जनकपुर धाम में भेल 16वां अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन संपन्न, 10 बुदाक जनकपुर धाम घोषणा पत्र जारी। आ इंडोनेशिया में सुनामी आयल, मृतक के संख्या 168 पहुंचल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।